नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक जीवन चर्चामे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, एकटा एहन व्यक्तित्वके हमसब आमंत्रित केने छी जिनकर जीवन स्वयंमे एकटा अनुसंधान छै। विद्वान तऽ सेहो चोटीके, राजनीतिमे सेहो बहुत लम्बा समय तक, एते तक कि संघर्ष, जीवन संघर्ष भेल होइ छै ने, जे खास कऽ आन्दोलनक बाद जे उपलब्धि होइ छै से लेबाक चाही, लेकिन ताहिमे ओ पाछू, मुदा जखन आन्दोलन होइ छै तऽ ओ सब दिन आगाँ रहै छथि। हम बिना भूमिका बन्हने ओ व्यक्तिके अहाँ सब संग परिचय करबै छी। आजुक अतिथि छथि रोशन जनकपुरी। रोशन जनकपुरी जी के माओवादी सशस्त्र जनयुद्धमे बहुत बड़का नाम रहै। एहि संगे संगे साहित्यकार सेहो छथि आओर विभिन्न व्यक्तित्व छथि। पत्रकारितामे सेहो हुनकासँ दूर नहि कयल जा सकै छै। दर्जनो व्यक्ति हुनका अन्दरमे काज केने छलै, हम स्वयं छी। तऽ सबसँ पहिने रोशन जनकपुरी जी, अपनेके जीवन चर्चामे बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद आ दर्शक सबके सेहो नमस्कार। हम सीधा जगह पर जाई, खास कर सशस्त्र जनयुद्धसँ जुड़ि कऽ अपनेके उम्हर केना लागि गेली? नहि देखियौ, एक तऽ हमर पारिवारिक पृष्ठभूमि मार्क्सवादी आन्दोलनसँ जुड़ल पृष्ठभूमि। हमर पिता रहथि नेपालके कम्युनिस्ट आन्दोलनमे पुष्पलाल जे कम्युनिस्ट पार्टीके संस्थापक छथिन, हुनकासँ जुड़ल व्यक्तित्व रहथि। तऽ पारिवारिक माहौल सेहो धियापुतासँ एकटा ओहि तरहके रहल। एकटा ओ पंचायत काल रहै, ओहि समय बात सब कनि नुकाइएके होइ, लोकसब भूमिगत लोकसब आयल हमरा ओहिठाम आयल करै, तऽ ओकर एकटा प्रभाव तऽ बनिते रहै। आओर ओहिके बाद की कहै छै कि एस एल सी पास कयलाके बाद तहिएसँ ओ 31-32 सालसँ हम जुड़ि गेलहुँ एहि आन्दोलनसँ। तऽ एहि तरहसँ ओहि समय नेपाल राष्ट्रीय विद्यार्थी फेडरेशन है, ओहिसँ जुड़लहुँ आओर ताहि ढङ्गसँ एकटा राजनीति बनलै। जखन नेपालमे बहुदलीय काल अयलाके बादमे जखन ई बुझेलै कि ई एकटा तऽ एकटा भ्रम छै, एकटा धोखा छै, एकटा जनता जे चाहै छलै से भऽ नहि रहल छलै, आ एकटा आन्दोलन जखन विकास केलकै तऽ क्रमशः जखन देश भरि ओकर प्रभाव से पड़लै, 48 सालसँ माओवादी आन्दोलनसँ हमहूँ जुड़ि गेलहुँ। हमरा याद अबै जे जखन अपने ओहिठाम गेली ताहिसँ पहिने पत्रकारितामे लागल रही। हम स्वयं सङ्गे सङ्गे अपने सङ्गे रही। हमरो सबके मने एते बेरका नेता छियै, फल्लाँ छी, चिल्लाँ छी, हमसब बुझलियै नहि ओ की छै। ओहो एकटा भूमिगत अथीके रणनीति रहै। हँ, तऽ इएह जेना मानि लिअ 48 सालमे तऽ हम काठमाण्डू गेलहुँ माओवादीसँ जुड़ल। अहाँ कहू कि 48 सालमे हमर पिता हुनकर देहान्त भेलनि, ओहिके बाद हम काठमाण्डू गेलहुँ किछु काजसँ, ओहिसँ माओवादी आन्दोलनमे तहियासँ जुड़लहुँ। यद्यपि अलग चीज 36 सालमे जनमत संग्रहसँ जुड़ल स्थिति भेल, जनमत ओकर प्रचारमे लागल जे अवस्था होइ आ तत्कालीन समयके भूमिगत कम्युनिस्ट आन्दोलन तत्कालीन समयके जे रहै कि ओहि आन्दोलनसँ जे विष्णु बहादुर मानन्धरके पार्टी रहनि, ओहि पार्टीसँ हम जुड़ल ओहि समयमे। माओवादी आन्दोलनसँ चलि अयलाके बादमे जखन जनयुद्ध शुरू भऽ गेलै तऽ ओहिके बाद व्यक्तित्व नुकाबऽके एकटा अवस्था तऽ रहै कि। आ जनकपुरमे अयलाके बाद निश्चय अहाँ सब सङ्गे जखन पत्रकारिताके माध्यमसँ हम जुड़लहुँ, यद्यपि काठमाण्डूमे एकटा लाल तराईके सम्पादन हम केने रही ओहिठाम, जे अहाँ कहू कि मैथिलीमे तऽ पहिल मार्क्सवादी पत्रिका कहि सकै छी कि एक तरहसँ। यद्यपि भोजपुरी सेहो ओहिमे जुड़ल रहै, द्विभाषिक त्रिभाषिक रहै, नेपाली भोजपुरी आ मैथिली तीनटा जोड़ि कऽ ओ पत्रिका रहै। तऽ ओ तऽ ओतहि शुरू भऽ गेलै। जनकपुर अयलाके बादमे काठमाण्डूसँ एकटा ओ की कहै छै जे समाचार नेपाल समाचार नेपाल समाचार पत्र शुरू पहिले तऽ आजको समाचार पत्र हँ, नयाँ भर्खर शुरू भेलै ओ। जी जी तऽ ओहिसँ ओहि ओकर स्ट्रिंगर भऽ कऽ हम जनकपुर आयल रही। ओहिके बाद जनकपुर पत्रकारिता शुरू भेल, ओहिके बाद सुप्रभात भेलै, अनेक भेलै, अहाँ सब जुड़लहुँ, सब गोटे जुड़लहुँ, ओ तऽ रहबे करै, लेकिन सङ्गे सङ्गे एकटा पार्टीके काम सेहो रहै। लेकिन जखन जनयुद्ध शुरू भऽ गेलाके बादमे एकटा अवस्था रहै, ओ तऽ भूमिगत स्थिति रहै कि काज करैके अवस्था खुलिके तऽ रहै नहि, तऽ ओ एकटा अवस्था सेहो रहै, बाध्यता सेहो रहै जे सबके जानकारी सब नहि, लेकिन किछु गोटेके तऽ निश्चय बुझल रहै बात सब जे गतिविधि सब एहिठाम। अच्छा, जखन एतऽसँ गेलियै ओ क्षण केना केना कऽ गेली? चूँकि बहुत हिम्मत जुटाबऽके बात रहै छै। घर परिवार तऽ अपना सबके अहिना छै जे मिडिल क्लास लोकके बड़ा दिक्कत होइ छै, घर परिवार केना चलतै, धियापुता सब छोट छोट रहए, ओकरा सबके सीधा छोड़ि कऽ एके बेर मने कफन बान्हि कऽ निकली, ओ क्षण केना रहै? ओ चूँकि ओहिके लेल तऽ तैयारी केने हेबै ने 2-4 दिन तऽ। निश्चय निश्चय। एकरा नहि बुझ, एना बुझियौ जे अब जनयुद्ध जहियासँ शुरू भेल हम तऽ तहिएसँ जुड़ल रही। 2052 साल फागुन 1 गतेसँ जनयुद्ध शुरू भेलै नेपालमे, हम तऽ तहिएसँ ओहिसँ पहिनेसँ जुड़ि गेल रही। ओकर नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादीके हम सदस्य भऽ गेल रही। तऽ एक तरहसँ मने वैचारिक तैयारी तऽ पहिने भऽ गेलै। जनयुद्ध शुरू भऽ गेला जनकपुरमे अर्धभूमिगत स्थिति हम काज करिते रही। तऽ अन्तिममे जखन अब लास्टली मने अर्धभूमिगत स्थितिमे काम करैत करैत जखन पहिल वार्ता भङ्ग भेलै, ओहिके बाद स्थिति भऽ गेलै कि आब भीतर रहऽके स्थिति नहि भऽ गेलै। किछु ठीके किछु मित्र सबके आब बहुत कमके बुझल रहनि, लेकिन प्रशासनमे धीरे धीरे खुलैत चलि गेलै एकटा स्थिति कि आब रहऽके स्थिति नहि रहि गेल रहै। तऽ एकटा वैचारिक जखन अवधारणा बनि जाइ छै ने, एकटा प्रतिबद्धता भऽ जाइ छै, ओहिके बाद अहाँके जीवनके प्राथमिकता होइ छै कि की प्राथमिकता लै छै। एकटा सामान्य सामान्य व्यक्तिके लेल घर परिवार मात्र ओकर प्राथमिकता होइ छै, लेकिन जे अपन जीवन अपन वैचारिकीके सामाजिक रूपान्तरणमे राखि दै छै, ओकर प्राथमिकता क्रम जखन एकटा जनसङ्घर्ष भए जाइ छै, सामाजिक रूपान्तरण भए जाइ छै, तऽ स्वाभाविक रूपसँ ओकर ओ प्रथम प्रति ओ भए जाइ छै। जहिना हम गेलहुँ ओहिसँ पहिने हुनका हम कहलियनि जे हम किछु दिनके हम जा रहल छी। तऽ हालाँकि हुनका बुझल रहनि जनकपुरमे बहुत रास गतिविधि छै, भूमिगत कालमे लोकसभ हमरा ओहिठाम अबै, ओहिठाम रहै, ओहिठाम किछु समय रहल, किछु खास कऽ ट्रांजिट पॉइंट जकर रहै, किछु दोसर तीसर साल एहिठाम रातिमे रहल, परातमे एहिठामसँ पास कऽ गेल आ भारतसँ ओहि पारसँ आयल तऽ ओहिठाम रहल, फेर अपन भीतर पैसि गेल। तऽ एहि तरहके तऽ ई काज सब तऽ एकटा मनोवैज्ञानिक तैयार तऽ रहबे करथिन, लेकिन गेलाके बादमे ओहिके बाद जखन कहि देलाके बादमे चलि गेल, एकटा अवस्था होइ छै एकटा युद्धके, किछु लोकके ओ करऽ पड़ै छै। यदि सामाजिक रूपान्तरणमे हरेक आदमी अपना अपने परिवारके अपने लऽ कऽ जीनाइ शुरू कऽ दे तऽ अहाँ राजनीतिक परिवर्तन नहि भोगि सकै छी। आइ जे अहाँ ई हजारों शहीद ओसब यदि अपना परिवारके प्राथमिकता देने तऽ आइ परिवर्तन नहि देखतियै, दुनिया एते आगू नहि आयल रहितै। लेकिन ओ निर्णय लेबऽ कालमे सेहो की होइ छै, मने ओ अवस्थाके केना देखू विश्लेषण करबै? एकटा अहाँ साहित्यकार सेहो छियै। ओकर दूटा छै, एकटा अवस्था छै कि एकटा छै कि अहाँ यदि विचारके पूर्णतः आत्मसात नहि केने छी, विचार अहाँके जीवन यदि दूटा धारामे बहि रहल अइ, तखन अहाँके निर्णय लेबऽके स्थिति आबे तब अहाँ लग समस्या तऽ भऽ सकैए। लेकिन अहाँ विचारके प्रथम मानि कऽ सामाजिक रूपान्तरणके प्रथम मानि कऽ चलै छी तऽ बेसी बेसी अहाँके परिवार सङ्गे परिवार यदि ठीक पूरा नहि बुझने अहाँके बात तऽ कनि तऽ नहि जाउ, हमरा हमरा ई भऽ गेल ओ भऽ गेल, कनि काल अहाँके द्वन्द्व भऽ सकैए। लेकिन हमरा लेल ई सहजता रहै कि हमर परिवार ओहिसँ ओहि विचारसँ जुड़ल भऽ गेला कारण, यद्यपि हुनकर ओ पूर्णतः एकटा तऽ छैहे एकटा स्थिति, लेकिन तैयो हुनका धन्यवाद देबनि जे हमरा ई निर्णय लेबऽमे आसान भेल। आसान कऽ देलनि। धियापुता सबके नहि बुझाय जे ओसब छोट छोट छै, ओकर सबके मने भविष्य अन्धकार भऽ जेतै, फल्लाँ चिल्लाँ हेतै, तखन डर डर होइ छै कि नहि से? डर तऽ स्वाभाविक छै। डर तऽ देखियौ आदमी मने ई आदमी हाड़ मांसके आदमी छै ने, लोह पाथर तऽ नहि छै जे ओकरा किछु नहि होइ छै। जँ लोह पाथर होइ तऽ लड़ाइमे जेबे नहि करती, युद्ध दिस जेबे नहि करती। तहन ई प्रश्न अबै छै की हैत काल्हिखन धियापुताके, ई प्रश्न छै। लेकिन एकटा सपना एहन रहै छै कि जतऽ अहाँ देखै छियै कि हमर बेटा अइ आ सबके बेटा छै, तऽ हमरा की निर्णय लेबऽके चाही, ई ई जे विचार छै हमरा बेटासँ छै कि सबके बेटा, सबके धियापुता, सौंसे संसार जखन अबै छै अपन परिवारके सौंसे संसार, सौंसे संसार ओहिमे हमरो परिवार चलि अबै छै दुःख, हँ तहन हम ओकर अगुआ छी तऽ कनि दुःख हमरा बेसी भोगऽ पड़तै। तऽ एहि तरहके किछु वैचारिक द्वन्द्व सब जन्मै छै। एतऽसँ जखन जनकपुरसँ गेलियै, जनकपुरसँ कतऽ गेलियै अपने? जनकपुरसँ तऽ जाइते रहियै एहिठाम, मने जनकपुरके आसपासमे सेल्टर सब रहै, अहाँ बगलके एकटा गाम रहै कटरैत, एहिठाम कटरैतमे मित्र सब रहैत, ओहिठाम कटरैतमे जाकऽ ओहिठाम गेली, साथी सब भेटलियै। आब एक तरहसँ ओहि जाहि समयमे छोड़िकऽ जाइत रही हमसब ओहि समयमे पार्टीके जिला कमिटी सदस्य रहियै तहिया, माओवादी पार्टीके उपसचिव हम रही एहिठाम। आओर ओहिठाम गेलाके बाद की कहै छै किछु दिन हम रहलियै धनुषामे, एहि जिलामे किछु जगह पर किछु किछु ठाम पत्रकारिताके ट्रेनिंग करेलियै, जे युद्ध युद्ध पत्रकारिताके ट्रेनिंग केना होइ छै। हँ केना होइ छै से सूचना एक दोसर एक ठामसँ दोसर ठाम केना पहुँचायल जाइ छै। सूचना तऽ वाला इंटेलिजेंस भऽ गेल। अच्छा ओ माओवादीके जनयुद्ध कालमे ओकर अपनो पत्रिका निकलै, जनादेश जे भूमिगत भऽ गेलै ओ पत्रिका ओहिठामसँ निकलल करै, तऽ ओकर ओकर युद्ध पत्रकार सब रहै, ओ सब ठाम ठामसँ न्यूज सब कलेक्ट होइ ओहिठामसँ। ओ तऽ ओकरा लेल किछु तय कयने किछु पत्रकारिताके, तऽ पत्रकारिता केना कयल जाय, तऽ ओ तऽ ओ मने कोनो अथीसँ आयल नहि रहै। तऽ वही एहि समाजसँ निकलै कि केओ 8 क्लास पढ़ल छै, केओ 9 क्लास पढ़ल छै, केओ एस एल सी पढ़ल छै, केओ सब रङ्गके रहै। तऽ ओकरा लेल पत्रकारिताके ट्रेनिंग ठाम ठाम हम करेलियै, धनुषामे करेलियै, महोत्तरीमे करेलियै, सर्लाहीमे जाकऽ करेलियै, ठाम ठाम करेलियै कि एहिठाम पूर्व तऽ नहि, ओहि समय 3टा जिलामे हमरा याद अइ। ओहि ओम्हर फेर काभ्रे दिसके आबिकऽ एकटा काभ्रे, सिन्धुली, रामेछापके आबिकऽ बीचमे सर्लाहिएमे एकटा एकठाम ओ ट्रेनिंग करेलियै, ओकर 7 दिनके ट्रेनिंग। तऽ ओकर सामान्य ओकरा जानकारी, समाचार केना लिखल जाइ छै, केना पठायल जाइ छै, आ ओकरा जे पॉइंट सब छै ओकरा बता देलियै कि एहि पॉइंट पर से अहाँके सूचना अहाँके अहाँके राखि देबऽके, एहिठाम चलि जायत अहाँके। तऽ ई चीज सब जे रहै, या ओकरा युद्ध पत्रकार छै तऽ ओकरा जाय कालमे सुरक्षाके जरूरी छै, केना जायल जेतै, तऽ ओकरा सङ्गे सङ्गे ई जनरल पत्रकारिता युद्ध पत्रकारिता कने भिन्न रहै, ओहो छापामार समयके स्थितिमे, युद्धके स्थितिमे। जेना आब एकटा सामान्य उदाहरण रहलियै जे अहाँ लगमे तऽ सबके सब लगमे तऽ सब रहतै, अहाँ तऽ पत्रकार छी, अहाँ लगमे तऽ केओ नहि, सुरक्षा नहि की छै, अहाँके नहि चलऽ पड़त, तऽ ओकरा अवस्थामे की करबै? अहाँ जा रहल छी, दुश्मन कहीं खेआरि रहल अइ, चप्पल निकालि लिअ, ओहि पार चलि जाउ, ओहि पार दोसरासँ सूचना लेबै कि ओकरा की कहबै, केना कहबै, ई सब चीज जे छै। तऽ युद्ध पत्रकारके ट्रेनिंग करेलियै। ओहिके बाद करीब दिनके बाद हम क्षेत्रीय ब्यूरो सदस्य भऽ गेलियै। हमर ट्रांसफर सांस्कृतिक विभागमे हमरा क्षेत्रीय इंचार्ज बना कऽ पठा देलक, ताहि दिस चलि गेलियै। अच्छा, ओ जनयुद्ध कालमे कतऽ कतऽ रुकल रही अपने? बहुत ठाम रहै, धनुषा रहै, सर्लाही रहै, सिन्धुली रहै, रामेछाप रहै, दोलखा रहै, काभ्रेमे बेसी समय तक जखन रेडियोके इंचार्ज जाहि समय हम रहियै ओहि समयके, माने 3टा जनयुद्ध कालमे माओवादीके 3टा रेडियो रहै। अच्छा। एकटा पश्चिमके रेडियो रहै, एकटा मध्य रेडियो रहै, एकटा पूर्वके रेडियो रहै। तऽ मध्य रेडियोके हम इंचार्ज रही। अच्छा। रेडियो जनगणतंत्र नेपाल ओहि समयमे भूमिगत कालमे चलै। शुरूमे ओ 7 दिन पर एकटा कार्यक्रम थे, बादमे 3 दिन पर एकटा कार्यक्रम भेलै, बादमे आबिकऽ एकटा हरेक दिन डेली होबऽ लगलै। ओहिके किछु दिनके बादमे तऽ सेना ओकरा ब्लॉके कऽ देलकै। ओहिके बाद अच्छा, खानपीन सब केना होइ छै जनयुद्ध कालमे? चूँकि ओना तऽ हम गेल रही जनयुद्धके क्रममे रिपोर्टिंग करऽके लेल कए बेर, लेकिन चूँकि अपनहिके मुँहसँ सुनल जाय, रहै छी केना, खानपीन केना होइ छै, ओ जे छै से एखनो बहुत आदमीके नहि बुझल छै। ई बात बुझियौ कि पहिने एकटा सामान्य की छै कि माओवादी सब जंगलमे रहै छै, एकटा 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 अवधारणा रहै कि से होइ नहि कि माओवादी सब गाँवमे रहै कि। पर ई बात बुझियौ कि जखने गाम घरमे पीड़ा छै, दुःख छै, तऽ ओकर ओकर ओकरा भीतरमे मुक्तिके कामना छै कि केओ आबे हमरा हमरा मने की कहै छै, हमरा दुःखसँ मुक्ति दिया दे, हमर समस्या सबके हल कऽ दे। एकटा नया ई एकटा तत्कालीन जे राजनीतिक मने शोषणके राजनीति छै ओकरा केना हटा दे एकरा, तऽ एकरा समर्थन जहिना ओकर मने की कहै छै जे सरकारी पक्ष ओहिठाम छै, तहिना ओकर विपक्ष सेहो छै कि माओवादी ओकर सबके सङ्ग लऽ कऽ ठाम ठाम ओकर मने की कहै छै शेल्टर पॉइंट सब रहै, गाम सबमे गाम गाम कमिटी सब रहै, ओ कमिटी सब काज करै। बस एकेटा की होइ कि युद्धकालके खास कऽ छापामारी युद्धकालके छै कि ओ गतिशील होइ छै, ओ कि ओ एकठाम टिकै नहि छै कि। अच्छा। जेना माने एकठाम खाना खेलक, रातिमे जाकऽ सुतल दोसर ठाम, रातिमे नहि भोरे उठिकऽ तेसर ठाम खाना खेलक, तऽ ओ गतिशीलमे ओकर एकटा प्लान छै, एकटा कार्यक्रम तय होइ जे अहाँके खास कऽ लीडर सबके कार्यकर्ताके तऽ सबके अपन रेंज छै, केओ इलाकामे काम कऽ रहल छै इलाके भरिमे मूव कऽ रहल छै, केओ जिलामे काम कऽ रहल छै जिला भरिमे मूव कऽ रहल छै, केओ क्षेत्रीय काम क्षेत्रीयमे मूव कऽ रहल छै। तऽ एकठामसँ दोसर ठाम खाना उएह खेलक, गाँवमे गेलहुँ खाली पहिने आदमी पठा देलक फल्लाँ ठाम जा रहल छै, ओहिठाम आइ कतऽ खायके छै, सबके नहि बुझल रहितै, ओ किछु निश्चित लोकके बुझल रहितै जे आइ फल्लाँ ठाम जायके छै, टीमके बस तैयार होबऽके छै, ओकरा ऑर्डर रहतै जे आइ मूव करऽके छै। आ मूव करि देलाके बादमे कोम्हर जतऽ जाइ छै ओहिठाम ओहिठाम गेलाके बाद पता चलै छै ओ आइ एहिठाम एहिठाम हमसभ आयल छी। किछु गोटेके मालूम रहल जे अथी केलक पहिले कतेक आदमी छै एकटा टीममे, यदि 5 आदमीके समूह छै, 10 आदमीके समूह छै, तऽ ओहि समूहके हिसाबसँ फलाँ ठाम जाकऽ एहिठाम खाना बनल ओहिठाम गेल खाना खेलक। ओहिके बाद इहो निश्चित रहै कि ओहिठामसँ कतऽ चलि जाइके छै दोसर ठाम। तऽ एहि तरहसँ ओ मूवमेंटमे रहल कि गतिविधि सब ओहि हिसाबसँ ओकरा कतहु पार्टी कमिटीके बैठक चलाबैके छै, कतहु प्रशिक्षण करैके छै, कतहु कोनो राजनीतिक गतिविधि करैके छै या कतहु फौजी गतिविधि करैके छै, तऽ सब तैयार निर्देशन एकटा होइ जाहिके हिसाबसँ लोक काम करैत रहै गतिविधि। ओहि समय भय तऽ रहै छै ने हरदम जे की हेतै नहि हेतै, कारण चूँकि अपने मृत्युके तऽ नहि रहै छै, पूरा पार्टीके पूरा समूहके रहै छै, कखन सेना चलि एतै, कखन अटैक कऽ देतै, तेहन कहियो एहन? देखियौ ओ तऽ हमेशा छै, जखन अहाँ दुश्मन सङ्गे लड़ि रहल छी तखन तऽ ओ तऽ ओ हमेशा ओ रहबे करै छै कि एकटा भय तऽ रहै छै। लेकिन होइ छै कथी कि भयके एकटा सीमा होइ छै कि सीमा पार कऽ तऽ भय नहि रहि जाइ छै। अच्छा। दोसर बात छै कि एकटा दू गोटे तऽ छै नहि, हजारों हजार लाखों आदमी छै ओहिमे, ओहि अभियानमे शामिल छै कि अहाँके अहाँके चारू कात। दोसर है कि एकटा ओकर इंटेलिजेंस ग्रुप ओकर रहै जे इलाका सब जहिना जे कोनो सेना आबऽ वाला छै कि पहिने इन्फॉर्मेशन। हँ, पहिले इन्फॉर्मेशन। इवन अहाँ कहू कि माने जनकपुरसँ यदि सेना निकलि रहल छै तऽ इन्फॉर्म ओहिठाम निश्चित जगह पर इन्फॉर्म भऽ गेल, जनकपुरसँ सेनाके ट्रुप एहि एहि कात निकललै, ओहि कात पश्चिम निकललै, पूर्व। ओहिमे कि सेनेमे सुराकी रखने रही कि कतऽ रहै? अगल अगल बगल रहल करै। मानि लिअ जहिना जहिना सेनोमे हेतै ने सुराकी, तऽ आखिर कतौ भऽ सकै छै? भऽ सकै छै सेनोमे। सेनोमे, सेनामे तऽ कम, पुलिसमे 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 इन्फॉर्मर सब तेहन भऽ सकै छै। किछु इन्फॉर्मर सब जे मानि जे पुलिसमे काज कऽ रहल छै, ओकर भीतरसँ ओ आक्रोशित छै, पीड़ा छै। सामान्य सामान्य पुलिस सबके जकरा बड़का हाकिम ओकर माने नौकरोसँ बदतर स्थितिमे खटा रहल छै, तऽ ओहि तरहके एकटा ओहो चाहै छै, तऽ मुक्ति चाही। ओ खाली माने दोसरेके लेल नहि रहै कि सरकारी सरकार पक्षमे रहऽवला जे माने की कहै छै कि निचला वर्गके कर्मचारी रहै, ओकरो सबके लेल मुक्तिके ओ रास्ता रहै। ताहि दुआरे ओहो ओसब विभिन्न ठामसँ ओकर खबर सब ओकर पहुँचल। इंटेलिजेंस सब इलाका सबमे रहल, माने हरेक दिन हरेक टीमके सङ्गे से इंटेलिजेंस रहल जे एहिठामसँ एकटा पूर्वमे गेल 10 किलोमीटर, एकटा पश्चिम 10, एकटा उत्तर 10, एकटा दक्षिण 10 किलोमीटर। ओ अपन जगह जगह पर रिपोर्टिंग सब पठबैत रहल। ओकरा सबके बादमे शुरुआतमे तऽ सामान्य ओ तऽ माने ग्रामीण छापामार सब ओकरा कहू कि मिलिशियासँ शुरू भेलै। ओ ओ मिलिशियासँ शुरू होइत माने की कहै छै कि ओ गोरिल्ला वारफेयर तक पहुँचल रहै। तेरासँ तऽ ओ गाम सबमे जे रहै छै, ओ टीम सब जे रहै छै, तऽ ओ अथीके ओकरा बादमे वाकी टॉकी सब सेहो हाथमे चलि आयल रहै माओवादीके। अपन जे ओ ठाम ठामसँ वाकी टॉकी सब ओकरा जे निश्चित कऽ रहल, ओ खबर कयलक। जेना चारिटा ओकर जे इंटेलिजेंस छै कि ओकरा आइडेंटिटी कहैके ओकरा, तऽ इंटेलिजेंस सब चारू कात पहुँचल। जाहिठाम माने हेडक्वार्टर एहिठाम बैसल छै, चाहे जिला हेडक्वार्टर होइ, चाहे एरिया हेडक्वार्टर होइ, चाहे जे हेडक्वार्टर होइ, तऽ ओकर ओकर जे छै ओकर चारू कात हम रेंज बनबै, कते रेंज, 5 किलोमीटरके रेंज बनाबैके कि 10 किलोमीटरके रेंज बनाबैके, तऽ ओहि रोडपर पहुँचल। दू आदमी एम्हर, दू आदमी एम्हर, या एक आदमी एम्हर, एक आदमी चारू दिस पहुँचल। ओहि साइडके माहौल खंगारलक आ ओहिठामसँ रिपोर्ट करलक। ओकर काज आओर किछो नहि छै, बस जाउ अहाँ, ओहि क्षेत्रमे की सब भऽ रहल छै, खबर अहाँ आनि कऽ ओकरा कहि दियौ जे एना एना भऽ रहल छै। अच्छा, जखन युद्ध सब होइ छलै, कएटा मने अटैक भेल रहै, प्रहरीके चौकी पर अटैक, सेना पर अटैक भेलै, तऽ ई चूँकि भले ही अपनेके सैनिकमे तऽ नहि रहए, लेकिन आओर अपने नजदीकसँ ओ देखली कि नहि? युद्धके? अटैक, हँ, युद्धके। हँ, कएटा युद्ध देखली। जेना? जेना की कहै छै दुधौली वाला? नहि, दुधौलीमे हम नहि रही, दुधौलीमे नहि रही। से सिरहा माने सर्लाहीके किछु युद्ध सब रहै, जे युद्ध सबमे रही। सबके अपन अपन भूमिका रहै। केओ फौजी भूमिकामे रहै, केओ राजनीतिक भूमिका। माने युद्ध माने खाली बन्दूकके युद्ध नहि होइ छलै। युद्धमे तऽ माने की कहै छै कि घायल होइ छै तऽ डॉक्टरो चाही। युद्धमे की होइ छै कि लोकसब रहै छै तऽ ओकरा ओकरा व्यवस्थापनके जिम्मा सेहो चाही। कि युद्धमे की कहै छै जे की कहै छै जे शेल्टर सब रहल, खान पीन सब, बहुते लोक सब खाना पीना सेहो चाही। तऽ विभिन्न तरहके ओकर एकटा तैयारी होइ, सब सेक्टरमे काज करबै। माने राजनीतिक लोक सब राजनीतिक ढङ्गसँ काज करै। युद्धमे जाइसँ पहिने ई तऽ नहि छै माने दोसर जे कमा जाइ छै ने, तऽ सेनामे चाहे प्रहरीमे ओ तऽ जीविका करऽ जाइ छै, धियापुता पालऽ जाइ छै। लेकिन माओवादीके युद्धमे तऽ ओ धियापुता पालऽ नहि जाइत रहै कि ओ तऽ परिवर्तन कयल जाइत रहै। तऽ ओकरा वैचारिक रूपसँ ट्रेंड करऽके लेल युद्धसँ पहिने ओकर प्रशिक्षण होइ कि ओकर कएटा प्रशिक्षणसँ गुजरऽ पड़ै। गुजरल, ओहिमे से छनौट करलक केकरा युद्धमे जाइके छै। तऽ ओ प्रशिक्षणके काज सब तऽ के करै कि तऽ फौजी मोर्चा पर रहऽवला ओकरा फौजी ट्रेनिंग करबै। जन जनमुक्ति सेनाके अथी सब छै, मने ओकरा ट्रेनिंग करेलक। ओकरा कतहु लम्बा बहुत जेना धौलीके कहलियै, चाहे बन्दीपुरके रहै, कएटा अथी सब भेल, ओकर एकटा डमी जकाँ बनल, ओकरा देखेलक जे ई रास्ता छै, ई रास्ता छै, एहिठमन एते फोर्स रहै छै, एते फोर्स रहै छै, ओ अथी केलक। आ दोसर जे राजनीतिक लोकसब रहल, ओकरा राजनीतिक रूपसँ प्रशिक्षित केलक जे ई लड़ाइके अर्थ की छै। ई लड़ाइके अर्थ सिर्फ मारनाइ आ मरनाइ नहि छै कि एहि लड़ाइके अर्थ एकटा राजनीतिक परिवर्तनके लड़ाइ छै। एकटा ई लड़ाइ जीतऽके अर्थ छै कि गरीब सबके सपनाके आओर नजदीक पहुँचनाइ छै। मने अनकंट्रोल नहि होइ ताहिके लेल। हँ, निश्चय, निश्चय, निश्चय। उएह कारण है कि ओहिमे अहाँ देखै छियै कि माओवादी जनयुद्धमे घायल सब बेसीतर कानऽवला कमे भेटैत अहाँके, बेसी हँसैत भेटैत। जेना ओ अपनाके वीर, माने घायल भेलाके बादो हम वीर छी ई महसूस करबै कि हमरा अथी नहि है कि बगलवलाके माने ओ जे अथी। बहुतो एहन उदाहरण सब हमरा भेटल। हम जे रौतहटमे जाहि समय इंचार्ज रहै, ओहिठामके जिला इंचार्ज जाहि समय रहै, कि ओहि समय कएटा एहन घटना रहै जाहिमे घायल भऽ कऽ आयल लोकसब ओ हँसै। हमरा कहलक जे कामरेड, हम एहि दुआरे हँसि रहल छी कि हम जे हमरा जे पीड़ा देखेबै तऽ हमरा बगलवलाके आओर बेसी पीड़ा होत। तऽ ओ एकटा उदात्त भाव कहै छै कि ओ जीवनके समाजके प्रतिके दायित्व बोध छै, उदात्त भाव लगै छै। ई भावसँ के तैयार करै? राजनीतिक प्रशिक्षणमे तैयारी होइ कि? हमरा याद अइ जे यदुकोहामे प्रहरी चौकीमे आक्रमण भेल रहै, तऽ हम भोरे हमसब तीन चारिटा पत्रकार ओहिठाम पहुँचल रही। नीचासँ, मने कहैके मतलब सड़क मार्गसँ प्रहरियो जाके हिम्मत नहि केलखिन। हमसब गेल छलियै तऽ एक दू आदमीसँ चूँकि रास्तामे जाउ कि नहि जाउ पुछलियै, तऽ कहलकै जाउ अहाँसब। तऽ बादमे हमसब जे आगाँ बढ़ि गेलियै तऽ पत्रकारेमे एक गोटे रहथिन, तऽ ओ कहथिन जे माओवादीसँ नजदीक रहथिन, तऽ ओ कहलखिन जे ई माओवादिए छलै अपना सबके इशारा देबऽवला, ताहि दुआरे सहज भेल जामे। चूँकि यदुकोहा आब नजदीक भऽ गेल छै, तहिया एना कऽ कऽ सबैला, धनुषाधाम, सबैला होइत फेर यदुकोहा एना कऽ कऽ जायल जाइ छलियै। ई एखन जे छै से तुरन्ते लोक एक घण्टासँ पहिनहेमे पहुँच जाइ छै, लेकिन तहिया बहुत समय लगै छलै जाइमे। तऽ ओ देखलियै ओहिठाम केओ हिम्मत नहि करै छलै। आ लेकिन अहाँके जेना हमसब गेलियै तऽ हमरा सबके रस्तो बता देलकै, एना कऽ जाउ, ओना कऽ कऽ जाउ, मने कतहु अवरोध नहि केलकै, से हमरा चूँकि ई अनुभव रहल। नहि, देखियौ, ओ सामाजिक दायित्व छै कि माओवादी जाहि समय जनयुद्ध लड़ैत रहै, ओ एकटा वैकल्पिक संरचना ठाढ़ करैत रहै कि एकटा मने समग्र समाजके प्रतिनिधित्व करऽवला एकटा सत्ताके, एकटा वैकल्पिक सत्ताके एकटा दायित्व ओ संरचना निर्माण करैत रहै। आ ओकर सबसँ पहिने लीडरशिपके ई बोध करबै कि तू समाजके तू एकटा उदाहरण छी, तोरा देख कऽ। ताहि दुआरे प्रायः कतेको एहन घटना सब छै जाहिमे जे बाहरसँ कोइ चाहे पत्रकारके होइ या अन्य बहुत रास लोक, सिर्फ पत्रकारे नहि जाइ, समाजके मानवाधिकारवादी जाइ और मानवाधिकारवादी जाइ, बहुत पब्लिक लोक सब जाइ, जकरा बजा कऽ छलफल कयल जाइ जे हमसब लड़ाइ लड़ि रहल छी, भले ही अहाँ माओवादी नहि छी, लेकिन ई परिवर्तन अहाँके यदि ठीक बुझाइए तऽ अहाँ सहयोग करू। ई तऽ ई एहि तरहके बहुत लोक सबके आ ओकरा सुरक्षित साथ लेनाइ, सुरक्षित साथ लऽ जेनाइमे बहुत एहन भेलै शहीद भऽ गेलै ओहि अथीमे। ओ दायित्व बोध रहै कि अपने अथी भऽ कऽ अपना पर सब जोखिम लऽ कऽ दोसरके बचायल, ई दायित्व रहै छै पत्रकारो सबके। ताहि दुआरे सहज रूपसँ भले ही ओकरा माओवादी कालमे बाहर भले ही जते एकटा हेबक ठाढ़ होइत हइ, लेकिन ओहिसँ जुड़ल जे पत्रकारो सब ओकरा बड़ू पुलिसमे जायमे डर लगे, माओवादी लग जायमे डर नहि लगे। जी जी ई रहि गेल। अच्छा, हम एक बेर आओर गेल छलहुँ सरलाही महोत्तरी एकर सबके सीमामे एकटा कोन गाँवमे पत्थरगाड़ा की कथी रहै, याद नहि अबैए, ओ गाम सबके नामो नहि बुझल रहै। सीधे ओ सब रास्ता देखबैत गेल गेलहुँ। ओहिठाम अहाँके रामचंद्र मंडल आ प्रभु शाहसँ हमरा सबके भेंट घाँट भेल रहै। ओहिठाम अपने एके दिन पहिने ओतऽसँ निकलल रही, तऽ कहल गेल रहै जे हमसब जखने गेलहुँ तऽ जे हमरा हमसब आबि रहल छी से विषयमे। आ चूँकि आब अपने सङ्गे हम काज केने, तऽ ओ हमरा आओर रामचंद्र मंडल कहलथि जे अहाँके रोशन जी याद करै छलथि हेँ, से कहि कऽ। तऽ ओहिठाम रहै दू तल्लाके मकान रहै, नीचाँमे तऽ कथू नहि रहै, ऊपरमे रहै दूटा चौकी रहै, दुएटा चौकीपर चारि आदमी सुतऽके व्यवस्था रहै। अहिना प्राय रहै कि केना सुतत उतऽ सबके अहिना कि कहियो नीचोमे, कहियो कथू, केना? सब रङ्गके होइ, सब रङ्गके होइ। मने कहियो अहाँ, मने कहू ने, कहियो अहाँ गाममे सुतै छी, कहियो बेसी गाममे तनाव बेसी छै तऽ अहाँ मने खाना खेलहुँ गाँवमे चौरमे जाकऽ सुति रहल छी, कहियो कहियो अहाँ की कहै छै बर्फे पर सुति रहल छी सेहो। एकटा मने अहाँ एकटा एकटा मने की कहै छै स्लीपिंग बैग अहाँ लेने छी, ओहिमे घुसिया गेलहुँ, आब बर्फ पर सुतल छी। हम तऽ काभ्रेमे, काभ्रे सिन्धुपाल्चोक दिस सेहो बहुत रहल छी, तऽ हमरा तऽ कए बेर भेल जखन चारू दिस अहाँके नीचा सेना सब खोजि रहल अइ पूरा, ओकरा ओकरा ओकरो ओकरो इन्फॉर्मर सब छै जे ओकरा कहने छै एहि एरियामे माओवादी सब छै, तऽ ओहि एरियामे पूरा ओ क्लिनजिंग चला रहल छै कि आ ऊपर टॉप पर अहाँ जैसे कि मने की कहै छै कि सैलूनके लेकमे जाकऽ अहाँ ऊपरमे ऊपरमे चारि गोटे सुतल छी। बर्फ पर? हँ, बुझियौ बर्फ छै। ठण्डा। आ बर्फ पड़ल छै पूरा कि जी जी बर्फ पड़ल मासमे अहाँ अहाँ मने एते बुझै छी कि नीचा तऽ ऊपर तऽ ऊपर नहि जेतै, तऽ आरामसँ ऊपर चढ़ि जाउ अपन। ओहिठाम जाकऽ चारि गोटे चढ़ि गेल छी अपन, तऽ ओ अपन स्लीपिंग बैग लेने छी, किछु किछु अथी लऽ जाकऽ अहाँ अपन सुतल छी। कहियो एहनो होइ छलै नीचा खोजै छलै, ऊपरमे जाकऽ ओ टेंट जे ओ अथीवला होइ छै ने, ओ पहाड़ चढ़ऽवला जे टेंट जे ओकर होइ छै कि एक्सपीडिशनवला जे टेंट सब जे होइ छै, ओ विदेशी सबके देखैत हेबै, ओ सगरमाथा चढ़ऽ ओ सब, ओहो सब लऽ कऽ अहाँ मने कि 4000 मीटरके ऊपरमे जाकऽ अहाँ लगा कऽ आरामसँ बैसल छी, ऊपरसँ देखै छी नीचामे पुलिस सेना सब खोजि रहल छै, जा रहल छै कि। तेहन होइ तऽ ई एहि तरहके होइ छै। मने ई नहि छै की खायब केना रहब, ई बहुत बड़का अर्थ नहि रहै कि। अच्छा, एहनो भेल हेतै 2 दिन 4 दिन भुखले रहल? हँ, तेहनो होइ छलै। प्रारम्भमे ई बेसी भेलै, जखन जनयुद्ध शुरुआत होइत रहै ओहि समय एहन घटना सब होइ छलै। धनुषेमे कएटा, मने हम तऽ अर्धभूमिगत स्थितिमे रही। तऽ ओहिसँ जखन जनयुद्ध शुरू भेल हम जनकपुरमे रही, लेकिन हम देखियै कि साथी सब जे एहिठाम सब आ ओकरा सङ्गे सङ्गे एक एक दू दिन तऽ हमरो भोगऽ पड़ल जे हम मने अहाँ कहू कि बटेश्वर से हमर किछु गाम सब छै जाहिमे गेल माओवादीके अथी जनयुद्ध शुरू भऽ गेल रहै, एकटा भयग्रस्त स्थिति रहै। आब ककरो कहलियै जे आब एकटा गाँवमे एकटा दूटा लोक अइ, आब ओकरा बजाबऽ जाउ ओहो डरे अपन अथी ओकरा बजाबऽ गेलहुँ एहिठमन छी, आब चौरीमे दू तीन टा साथी लऽ कऽ बैसल छी, भूमिगत साथी सबके लऽ कऽ। आब ओकरा खाना लाबऽ कहलहुँ, ओ गेल आब ओम्हरे हेरा गेल। आब की आब लिअ भरि दिन अहाँ रहू कतहु पड़ल, ओहिसँ मित्र तऽ कम रहै दुश्मन बेसी रहै, तऽ ओ अहाँ सार्वजनिक पर निकलो नहि सकै छी। बादके स्थिति जखन जनयुद्ध शुरू भऽ गेलै तऽ माओवादी सब दिनेमे चलऽ लगलै ने, तऽ कोनो अथी नहि। लेकिन शुरुआतके समयमे एहनो अवस्था रहै जे अहाँ ककरो माने की कहै छै कोबी एकटा काटि कऽ ओकरे चारि टुकड़ा कऽ कऽ माने की कहै छै कि नून सङ्गे मिला कऽ खा कऽ जे दिन गुजारऽ बला तेहनो तेहनो समय सब रहै। आ एकटा अवस्था रहै जाहि समयमे तऽ जखन सेना नियमित सेना जखन जनमुक्ति सेनाके निर्माण भऽ गेलै तऽ ओहिके बाद तऽ गाम गाम बरू माओवादीएके खा जाइ लोक। पहाड़मे खास कऽ कऽ अहाँ देखबै कि बड़ा इंटरेस्टिंग छै जे पहाड़मे ठाम ठाम माओवादीके चाउर सब राखल गेल राखल जाइ कि ओहिठाम पहाड़िया सब जे रहल ओ सब अथी रहल, ओ मगर सब तामाङ सब जे रहल ओकरा लग गेलहुँ तऽ बहुते जगह एहन होइ छै ओ कहै छै जे ए माओवादीको त चामल सक्यो कामरेड, अब के गर्ने ढिँडो खाने, तऽ ओकर ओकर ढिँडो अहाँ खाउ, ओकर ढिँडो अहाँ खा लिअ, अहाँके भात ओ खा ओ लेत। खा लेलक। तऽ ई जानल बुझल सब तेहन होइ तऽ ई सब रहै। दोसर रहै कि माओवादी हृदयसँ करैके, जेना मानि लिअ एकटा रहै कि माओवादी जनयुद्ध कालमे ओकर कार्यकर्ता सब चुपचाप नहि बैसै, ककरो घरमे गेल ओकर घरबारी सफा कऽ देलक, खेती कऽ देलक, ओकर होइ कि ओकर ओकर भैंस सब जतऽ बान्हल छै ओकरा सबके साफ साफ ताफ कऽ देलक, ताहि तरहसँ घर बना देलक। तऽ ई एकटा ढङ्ग रहै माओवादी लग। दबाइ सब रहै जकर जकर ओ बहुत एहन ठाम रहै कहै जे रास्तामे जा रहल छी तऽ खास कऽ सिन्धुलीके रास्तामे कए बेर हमरा एहन भेल जे किछु बुझि गेल एकरा लगमे दबाइ रहै छै तऽ ओतऽसँ क्रॉस केलहुँ तऽ कहलक कामरेड मलाई तऽ ज्वरो आएको छ, केही औषधि छ कि छैन? तऽ ओकरा कहै छ दिनु न, माओवादीको औषधि धेरै काम गर्छ। ई एकटा जनतासँ जुड़ाव रहै, ई जनयुद्ध छै कि ई चीज। से ओहि समयमे जखन अपने भूमिगत नहि भेल रहियै तऽ एक दू गोटे रहथिन जे बड़ा अपनेके क्लोजमे अबथिन जे हम अपने सङ्गे काज करी। मनोज दत्त जीके विषयमे बराबर ओ अपनेके सम्पर्कमे रहथिन, ओ हुनकर सबके याद कतेक अबैत रहै? चूँकि आब ओ तऽ जायसँ पहिने शायद हुनका पकड़ि लेने रहै, अथी कऽ लेने रहै, मारि देने रहै। हँ, वस्तुतः किछु लोक हमरासँ प्रभावित भऽ कऽ कम्युनिस्ट बनल लोकसभ रहै। मनोज दत्त भेल, जनकपुरके 7टा शहीद कहि सकै छी हम। हँ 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 जनकपुरक 7टा शहीद मनोज दत्त, संजीव दत्त, दुर्गेश संजीव लाभ, दुर्गेश लाभ, एकटा जितेन्द्र झा जितेन्द्र मछली झा मछली कही, एकटा शैलेश शैलेन्द्र मण्डल रहै, एकटा एकटा आओर यादव। एहि 7 गोटेमे सँ खास कऽ कऽ मनोज दत्त सबसँ तीव्र, जकरामे संगठन प्रतिभा सेहो जी जी आ फौजी साहस सेहो, अद्भुत मिश्रण। जँ एकटा विचार करै छी आइ तऽ खास कऽ धनुषाके राजनीतिमे तऽ बहुत बड़का क्षति छै मनोज दत्तके ओ भेनाइ, जे अखनो तक माओवादीमे तऽ पूरा नहिए भेल छै एहि क्षेत्रमे। अन्यो राजनीतिक हिसाबसँ, जनकपुरके राजनीतिक हिसाबसँ एकटा बहुत बड़का सम्भावना लेल ओ व्यक्ति ओ हमरेसँ प्रभावित रहै पहिनहिसँ। खास कऽ कऽ जाहि समयमे 36 सालमे माने 31-32 हम कम्युनिस्ट पार्टीमे जुड़ल रही, ओहो मनंद्रेके पार्टीसँ हमर भाय छोट अइ, ओ दुनू गोटे सङ्गे रहै। धर्मेन्द्र कर्ण जे पत्रकार छथि ओ आ मनोज दत्त दुनू एकदम नजदीक। ओकरा कहै छै ने न आ माउसके सम्बन्ध, ताहि तरह एते नजदीक तक भेल लोक जे पंचायत विरोधी संघर्षमे बहुदलीय कालमे पंचायत विरोधी संघर्षमे सेहो शामिल भेल। ओहिके बाद ओ हम चलि गेलहुँ दोसर दिस, ओ एमालेमे चलि गेल मनोज दत्त। एमालेके एहिठाम ओ जिलाके युवा कमिटीके ओ अथी। बादके स्थितिमे जखन जनयुद्ध शुरू भेलै, एकटा स्थिति कहू कि जाहि समयमे हम काठमाण्डूमे रही, माओवादीसँ जुड़ैत रही, जुड़ि गेल रही आ जनयुद्धके तैयारी करै ओ काठमाण्डू गेल रही। हमरा सङ्गे ई कहलक, जखन हमरा रूममे देखलक ओ माओवादीके किताब सब पढ़ल तऽ ओ कहलक जे भैया अहीँमे शामिल भऽ गेल छी? बोले हँ। तऽ ई तऽ ई रिम छै, एकटा रिम रहै अन्तर्राष्ट्रीय माओवादी सबके, अन्तर्राष्ट्रीय क्रान्तिकारी आन्दोलन कहिके, इंटरनेशनल रिवोल्यूशनरी मूवमेंट कहिके। तऽ ओहिमे दुनिया भरिके माओवादी पार्टी सबके एकटा अन्तर्राष्ट्रीय संगठन है। तऽ ओकरा बारेमे गलत प्रचार होइत, ओकरो केओ ओहिठाम कहि देने एमाले के जे ए ई तऽ ई तस्कर सबके, अंतर्राष्ट्रीय तस्कर सबके, माफिया सबके संगठन छै। तऽ ओ कहलक जे हँ से भैया अहीँमे शामिल छै। हम कहलियै हँ। तऽ एकरा बारेमे तऽ एना कहै छै, बाजऽमे बहुत कुछ रहै कि मने कोनो लाई लपटाइ कोइ लाई लपटाइ नहि, सीधा। आ बादमे ओ छानबीनो बादमे करै तऽ हम गलत कहलियै सही कहलियै, लेकिन जे ओकरा आबि गेलै से बाजि देत। तऽ भले ही हमरेसँ प्रभावित रहै, हमरा श्रद्धा ओकर हमरा प्रति बहुत रहै, लेकिन तैयो ओकरा निकललै जे जेना छै। हम कहलियै नहि नहि, तोरा ई बुझाइ छौ तऽ एक बेर जो ने, तऽ तू अपने नेतासँ पूछी जे सिलोन कम्युनिस्ट पार्टीके कम्युनिस्ट पार्टी छै कि माफियाके संगठन छै, चाहे की कहै छै कि अफगानिस्तान कम्युनिस्ट पार्टी कथी छै, तऽ ओ सब एकर मेम्बर छै। तऽ हँ, तऽ हँ ओकरा देखा देलियै। तऽ ओ आयल एहिठाम तऽ पुछलकै एहिठामके मने एमालेके बड़का लीडर सबके, तऽ ओ कहलकै, ओ एतेक फ्रस्ट्रेट भेलै कि हमरा अयलाके बादमे ओ माओवादीसँ जुड़ि गेल। हम ककरो जोड़लियै नहि, हम कहलियै नहि ओहि लीडर सबके, लेकिन ओ प्रभाव रहै। एहिठाम अयलाके बादमे धीरे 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 माओवादीसँ जुड़ैत चलि गेलै। इवन अहाँ कहू कि हम तऽ अर्धभूमिगत रहू, तऽ पूर्ण हमरासँ पहिने पूर्ण भूमिगत भऽ कऽ ओ गेल। ओ हमरा बहुत बेसी नजदीक, ओ अखनो काल ओकरा शहादत देला बहुत भऽ गेलै, 60 साल शहादत रहै ओ। ओ अखनो हम ओकरा नहि बिसरै छी। कहियो काल एकटा अवस्था एहन अबै छै, एते नजदीक भावनात्मक निकटता छलै जे नींदमे अखनो कहियो काल तऽ हम 4-4 घंटा 5-5 घंटा हमरा अखनो जेना ओ चलि अबै, ए तो छै ओकरा लग जेना जेना मन ई मानैके लेल तैयार नहि भऽ रहल छै। केना एक्सपायर केना मारि देल गेलै। आ ओकरा सिर्फ उएह नहि, ओकरा सङ्गे जुड़ल अहाँके दुर्गेश लाभ होइ, चाहे ओ संजीव जय जयकिशोर जीके वकील साहब छलखिन हुनकर बच्चा लड़का, हाँ, ई सब नजदीक ओ प्रायः ओ छै। लेकिन कहबै कि युद्ध निर्मम होइ छै कि ओ युद्ध ई नहि देखै छै जे ई नजदीकके छै कि लोक छै, ओ कठिन छै, ई सत्य छै। अच्छा, एकटा दूटा युद्ध देखलियै, एकटा अपने सबके युद्ध देखलियै, दोसर सशस्त्र समूहके युद्ध। हम एकटा लेखकके रूपमे यदि विश्लेषण करी तऽ दूटा नेपाली जनताके हिसाबसँ यदि कहल जाय, जल्दी जल्दी दूटा युद्ध देखऽके अवसर भेटलै, दुनूके मूल्यांकन लेखक केना करबै? एना बुझियौ कि देखियौ, अब माओवादी जनयुद्ध तऽ एकटा समग्र सामाजिक परिवर्तनके युद्ध रहै कि जे सौँसे समाजके उत्पीड़ित वर्गके, सर्वहारा वर्ग ओ कहै छलै, सर्वहारा वर्गके राजनीतिके युद्ध रहै कि ओ एकटा एहन जे सबसँ समाजके निचला हिस्सा बैसल छै ओकरा सत्ताके उपरका हिस्सा तक केना पहुँचा दे, ओकरा ओकर राजनीति केना शुरू होइ, राजनीतिके नेतृत्व ओकरा हाथमे केना जाएगी, ई राजनीति रहै माओवादीके जनयुद्धके। ई सब सब देशमे ओकर 4टा मूलतः के वर्ग, क्षेत्र, जाति, लिंग, मूलतः 4टा ओकर जतऽ ओ नेपालके अन्तर्विरोधके मुख्य 4टा अन्तर्विरोध जे रहै, जकरा वर्गीय अन्तर्विरोध, जातीय अन्तर्विरोध, क्षेत्रीय अन्तर्विरोध की कहै छै आ लैंगिक अन्तर्विरोध, ई 4टा अन्तर्विरोधके चारूके लऽ कऽ माओवादी जनयुद्ध रहै कि ओहिठाम कि सशस्त्र जन विद्रोह जे सशस्त्र जे अहाँ कहली मधेश मधेशके आन्दोलनके जहाँ देखली प्रभाव तऽ माओवादी आन्दोलनके रहै जी, कारण मने मधेसी मुक्ति मोर्चा ओकरे गठन, हालाँकि ओहिसँ एहिठाम मधेशके आन्दोलन तऽ पहिनहुँ रहै, लेकिन मधेशके आन्दोलन संसदीय घेराके भीतरमे आयल, एकटा कानूनी लड़ाइके रूपमे मात्र होइ ओ रहै कि ओहूसँ पहिने गजेन्द्र नारायण सिंहके जब अहाँ दस्तावेज सब देखबै तऽ ओ देखबै कि बेसीसँ बेसी हुनका समयमे तऽ ओ पंचायतके भीतरेमे मने की कहै छै एकटा सांस्कृतिक अधिकारके लड़ाइ रहै कि बहुदलीय काल अयलाके बादमे ओ सांस्कृतिक राजनीतिक लड़ाइमे परिणत भऽ गेल रहै कि माओवादी ओकरा पूर्णतः राजनीतिक आन्दोलनमे परिणत केलकै कि नहि अहाँके ठीके वर्तमान राज्य जे अहाँके विभेद केने आ अहाँके अधिकार चाही तऽ खाली गपसँ नहि होत, अहाँके शस्त्र होइ। मधेसी जनअधिकार की कहै छै मधेसी राष्ट्रीय मुक्ति मोर्चाके निर्माण कऽ कऽ ओ आन्दोलनके शुरुआत केने रहै। गोइत जी वगैरह सब तऽ ओतहि के प्रोडक्ट छथिन। पहिने एमाले मे रहथिन, एमाले से माओवादी ओहिमे गेलखिन। इवन ओतबे के लायक छै शांतिपूर्ण आन्दोलन, उपेंद्र यादव ओहिमे से निकल आन्दोलन छथिन। ओहिमे कई कोनो समयमे मधेसी जनअधिकार फोरमके जे अथी भेलै ओहो माओवादीके पहलमे ओकर गठन भेल रहै कि जी ओकरा तऽ ओ एकटा भेल। तऽ सशस्त्र आन्दोलन समूह जे कहलियै कि फर्क की भऽ गेलै कि माओवादी ओते बड़का सशस्त्र आन्दोलन भेलाके बादोमे ओकर अपराधीकरण नहि होबऽ देलकै। राजनीतिक नेतृत्व कमांड सब दिस कमांड जे छै नेतृत्व पर रहलै कि गोइत जी निकलि कऽ ओ आन्दोलन, ओकर कारण भेलै कि एक दिस तऽ ओ मधेश की माओवादी आन्दोलनके प्रभावसँ निकलल आन्दोलन तऽ एक दिस तऽ रहै, लेकिन ओ आन्दोलन जनताके आन्दोलन सङ्गे सङ्गे माओवादी विरोधी आन्दोलन सेहो प्रभावी भऽ गेलै कि विचारधारात्मक रूपमे। आ दोसर की भऽ गेलै कि ओ कमांड कम नहि भेलाके कारण ओहिठाम एहि क्षेत्रके जतेक मधेशके जतेक आपराधिक तत्व सब रहै कि सब सब अलग अलग समूह बना सब लेलकै। पहिने पैसि लेबै ओहिमे कि जरूरत ई रहै कि मने हड़बड़मे भेलै माओवादी आन्दोलन। दूटा फर्क की भेलै कि माओवादी आन्दोलन 2052 सालमे शुरू भेलै, लेकिन ओकर तैयारी तऽ 2042 सालसँ भेलै। 10 वर्ष राजनीतिक प्रशिक्षण कयलकै कार्यकर्ताके, लीडरशिप सबके, ओकर मने दूर तकके देखेलकै, ओहिके आधार पर बनलै। कि सशस्त्र की कहै छै मधेश आन्दोलनके स्थिति भऽ गेलै एते हड़बड़ भऽ गेलै, कार्यकर्ताके प्रशिक्षण ओकर घटि गेलै। कि ओकर की मने एकटा गोरिल्ला कार्यकर्ताके या जनताके विश्वस्त समूहके कार्यकर्ताके जीवन शैली केहन होबक चाही, त्यागमे होबक चाही, से माओवादी आन्दोलनके मने विशिष्टता रहलै कि ओकर कार्यकर्ता सब त्यागपूर्ण स्थितिमे रहलै। कि एतऽके रहलै कि बेसी बेसी मने भोग कऽ लेबऽके स्थितिमे स्थिति, जकर कारण भेलै कि अपराधीके जल्दी अपराधीकरण भेलै, जल्दी ओकर विघटित भऽ गेलै। जी, हम फेरसँ माओवादी जनयुद्धे दिस चली। जनयुद्ध समाप्त भेलाके बाद जखन अपने सब बाहर एली, बाहर एली तऽ रोशन जनकपुरी एहिठाम बहुत बड़का नेताके रूपमे देखल गेल रहै। केलकै चुनावो अपने लड़लियै, फलाँ केलियै, लेकिन लम्बा समय तक नहि रहि सकलियै, सीधे छोड़ि देलियै एके बेर। एना भेलै किया? जाहि नेतृत्वके लऽ कऽ अपने आगाँ बढ़लियै, ओकरा पूरा आन्दोलनमे सङ्गे सङ्ग रहलियै, लेकिन जखने आन्दोलन समाप्त भेलै सीधे साइड भऽ गेलियै अपने, एना किया? साइड तऽ की कहबै, साइड तऽ नहि कहियौ, साइड तऽ अपन ढङ्ग बदलि गेलै से कहियौ अहाँ। मूल तऽ ई भेलै जे देखियौ जे एकटा उद्देश्यके तहत ओ आन्दोलन रहै कि कोनो व्यक्तिके लीडरशिपके पास तऽ रहै नहि। प्रचण्ड सर्वोच्च नेतृत्व रहथिन, लेकिन सर्वोच्च नेतृत्व कहलाके बाद असगर प्रचण्ड तऽ एकटा नेतृत्वके अभिव्यक्ति मात्र रहथिन। जी। हुनका पूर्ण करऽके लेल बहुत केओ रहै ओहिमे। कि एकटा हुनका अगल बगलके हेडक्वार्टरके लीडरशिप रहै, ओहिके बाद पोलिट ब्यूरोके लीडरशिप रहै, ओहिके बाद मने केन्द्रीय समितिके लीडरशिप रहै, ओहिके नीचा सारा पार्टीके एकटा पंक्ति रहै, जिला कमिटी सब सब सबके नेतृत्वके समायोजन जे रहै ओहिठाम होइत रहै। कि जखन ओ लीडरशिप कमजोर होबऽ लगलै, पार्टीमे विभाजन सब बहस सब भेलै। देखियौ, एकटा मार्क्सवादी आन्दोलन इहे छै जे एके सङ्गे अहाँके समर्थन सेहो करैए आ विरोध सेहो करैए। जी जी। ओ आलोचकीय दृष्टिकोणसँ होइ छै। कि ताहि दुआरे अहाँ बेसीतर देखबै कि क्रान्तिकारी पार्टी, खास कऽ माओवादी पार्टीमे फूट सेहो भए जाइ छै आ जुट सेहो भए जाइ छै। कि अथी तऽ जखन एकटा खास समय एलै, जाहि समय लगलै कि जाहि समय माओवादी शान्ति प्रक्रियामे आयल रहै, तऽ ओकर सीधा अर्थ रहै कि वर्तमान राजनीतिके के जनवादीकरण कऽ देबऽके, समाजवादी दिशामे एतऽके जे राजनीतिक तरीका छै ओहि तरीकाके बदलि देबऽके लेल सत्ताके एकटा हिस्सा जे सब आब नहि बदलल छै, ओकरा सत्ताके वर्तमान सत्ताके पुरान ढङ्गके सत्ताके भीतरमे बैसिकऽ ओकरा ध्वंस मचाकऽ ओकरा नया ढङ्गके स्थिति सृजना कऽ देबऽके लेल राजनीतिक रूपसँ माओवादी आयल रहै। कि लेकिन ओहिके बाद उद्देश्य बदलैत गेलै कि माओवादीके मुख्य लीडरशिप जखन ओहि अथीमे पैसि गेलै, ओ विचलित भऽ गेलै, विचलित भऽ गेलै, तऽ ओहिके कारण उद्देश्य सब बदलैत गेलै। ओहिके कारण देखलियै पार्टीमे फूट एलै। पार्टीमे फूट अयलाके बादमे वैद्यजी सब एक दिस गेलखिन एकटा क्रान्तिकारी उद्देश्यके सङ्गे, हमसब हम हुनका सङ्गे गेलियनि, बहुत रास लोक गेलै एहिमे। आ ओहिके बाद बदलाव सब अबैत गेलै। तऽ हमरा लेल मुख्यतः रहल जे मुख्यतः हम गेल कैला रहै कि ई प्रश्ने रहै कि एकटा अहाँ ई सबके प्रश्न छै, अहाँ पत्रकारिता किया कऽ रहल छी, जी जी अहाँ लग प्रश्न। हमरो लग ई प्रश्न कि हम कथी लए गेल रही माओवादीमे? की हम कमाए लए गेल रही? की हम कोनो पद पाबऽ गेल रही? किया गेल रही? कि ई प्रश्न रहै। कि तऽ हमरा लेल मुख्यतः एकर एकटा उद्देश्य रहै कि हम एकटा सामाजिक परिवर्तनके उद्देश्यसँ गेल रही। कि हँ, एहि क्रममे हमरा दायित्व जेना जेना जाहि सङ्गठनसँ जुड़ल रही हमरा जेना जेना दैत गेल, तेना तेना हम ओकर भूमिका निर्वाह करैत चलि गेलियै। आब एकटा अवस्था एलै जाहिठाम आबि कऽ लगभग सब चीज बिखरल बिखरल स्थिति छै। आब ओकरा लेल उद्देश्य एक कात भऽ गेलै आ वर्तमान राजनीतिके ओकरा नियत भऽ गेलै, संसदमे रहनाइ, चुनाव लड़नाइ, जेना अन्य पार्टी सब जाइ छै, कांग्रेस सब छै, मने ओकर उद्देश्य छै बस कांग्रेसके राजनीतिमे हो, एमालेके राजनीति या संसदीय राजनीति। हँ, मने वहीमे ओहिमे राजनीति, ओकर राजनीति ओतबे छै जे चल चुनावमे भाग लै छी, जीतै छी, फेर ऊपर जाइ छी, ओतबे फेर। तऽ ई कहियो कालके स्वयं मूल्यांकन तऽ होइत हेतै? हँ। तऽ स्वयं मूल्यांकनमे होइत जे कथी लए गेल रहै से नहि अफसोस? नहि, अफसोस नहि है। अच्छा। अफसोस तऽ नहि है, एहि दुआरे कि जाहि दुआरे गेल ओकर तऽ बहुत बहुत रास उपलब्धि तऽ ओकर भोगलियै ने। तऽ माओवादी जनयुद्धमे गेलै, अहाँ गणतंत्र भोगि रहल छी। माओवादी जनयुद्धमे गेलै, समाजवादके चर्चा एहिठाम खुलेआम भऽ रहल छै। कि माओवादी जनयुद्धमे गेलै माने एहिठाम राजतंत्र एकटा इतिहास भऽ कऽ रहि गेलै। कि एकटा तऽ ई उपलब्धि तऽ छै। हँ, जतेकके लेल गेल रही तते नहि गेल, तते नहि भेटल, से स्थिति रहल। की तऽ बहुत रास यदि हँ यदि हम ई सोचऽ लगी जे हमरा की भेटल, तऽ निश्चय हमरामे अफसोस सब जनमनाइ शुरू भऽ जायत। सही बात छै। जेना अखन मने बहुत रास छै, अपना हमरा चाही, हमरा ई पद चाही, हमरा ओ पद चाही, ई सोचि कऽ जखन हम सोचनाइ शुरू करै छी तऽ उएह छै। हम एहि जाहि उद्देश्यसँ गेल रही ताहि उद्देश्यसँ गेल। आब ई छै, आब ओहिसँ जुड़ऽके अर्थ की छै कि विसर्जनके, विघटनके, धोखाधड़ीके ओहिमे शामिल भेनाइके स्थिति भऽ गेलै। ओहिसँ नीक छै अहाँ निकलू, दोसर अवसर अहाँ बना सकै छी तऽ बनाउ। लेकिन टोल पड़ोसके लोकसभ तऽ कहैत हेतै ने जे रोशन जनकपुरीके ठकि लेलकै माओवादी। ई तऽ कहैत घरो परिवारमे कहियो कालके होइत हेतै जे अहाँके ठकि लेलक, एतेक आन्दोलन करा लेलक, मने एतेक संघर्ष केली, लेकिन जखन ओ पार्टीके उपलब्धि भेलै तऽ ताहि उपलब्धिके खुशहाली अपना सब नहि मना सकली, से तऽ होइत हेतै। एना छै कि एकटा लम्बा माओवादी संघर्ष या मार्क्सवादी संघर्ष एकटा लम्बा संघर्ष छै कि ई कोनो देशके भीतरके संघर्ष, एकटा अन्तर्राष्ट्रीय संघर्ष छै। आ ई एकटा समय सङ्गे चलैत रहै छै, कखनो आगू कखनो पाछू निरन्तर चलैत रहै छै। कि एकटा मार्क्सवादीए पार्टी एहन भेटत जे दुनिआँके सब कोना भेटत अहाँके कि, आ एकटा मार्क्सवादी एहन पार्टी भेटत जे ओ कहत जे ओतऽके पार्टी छै सेहो हमरे भाइचारा संगठन है, दोसर कोनो पार्टीमे नहि होइ छै। एहि दुआरे होइ छै कि सबठाम गरीबी छै, पीड़ा छै, श्रमके शोषण छै, सब चीज छै। कि दुआरे इएह पार्टी छै, दुआरे ई लड़ाइ यदि ई बोध अहाँमे अइ तऽ अहाँ लड़ाइसँ हटि गेल छी, मने ओहिसँ हटि गेल छी। तऽ हँ, यदि हम सोचबै हमरा इएह सत्ताके केन्द्र बनाकऽ सोचबै तऽ ई सोचाइ हेतै। आ दोसर लोकके तऽ छै, लोक लोकके अहाँ कहू कि जाहि समयमे हम माओवादीमे जाइत रही तऽ हमरा एम्हर कएटा सोझ हमर पित्ती सब छै, हमर पिसिया सब छै, तऽ ओ कहथिन जे की भऽ गेलै एकर, कोन मति बिगड़ि गेलै एकर। जी जी आ जखन हम शान्ति प्रक्रियाके बाद हम एहिमे एलहुँ तऽ कहलकै जे सबके दिन अबै छै, एकरो दिन एलै की। आ नहि किछु भेलै तऽ कहलकै जे फेर ई तऽ ओहिनाके ओहिना छै, एकरा जायके चाही नहि। तऽ ओ ओकर स्नेह छै, ओ छै। लेकिन मने बुधियार लोक यदि ई कहि रहल अइ अहाँके, बुझियौ कि रोशन जनकपुरके नहि भेटलै, यदि बुधियार लोक राजनीतिक रूपसँ सचेत लोक ई कहि रहल अइ तऽ ओ बुझियौ कि ओ अहाँ लग भ्रम सृजना कऽ रहल अइ। प्रश्न छै कि रोशन जनकपुरीके एते मूर्ख छी जे दोसरा कहतै आ तब बुझेतै? जी जी दोसर दोसर अच्छा, कहतै तब ओ किछु करतै, से जखन स्थिति नहि अपने छै। जनयुद्धमे रहियै तऽ 3टा नेता तऽ रहै, प्रचंड होय, बाबूराम होय, चाहे तेसर मोहन वैद्य किरण। मोहन वैद्य किरण जी, 3 नेतामे अपनेके प्रभावित ओहि समय जनयुद्ध समयमे के केने रहै? देखियौ, आब जनयुद्धके समय हम तीनू सङ्गे रही, लेकिन मूल तऽ हमरा लेल बेसी बाबूराम हमरा शुरूसँ प्रभावित नहि केलथि। कारण हुनकर दृष्टिकोण तहियो उलझल रहनि। जनयुद्धके भीतरमे एकटा लाइन जे अखन जे लोकतांत्रिक गणतंत्रके लाइनमे छै, तहियो ओ रहथिन, ओ चाहथिन जे इएह होइ कि ई समग्रमे यदि कहबै जे समग्र शान्ति प्रक्रियामे यदि केओ जीतल छै तऽ बाबूरामे जीतल छथि। भले ही ओ आब लात मारिके भागि गेलखिन, अलग बात भऽ गेलै, अपना ढङ्गसँ जीत हुनके छै, उएह चाहलखिन सएह भेलै कि ई सौंसे रूपान्तरण ई तऽ मने उल्टा दिशाके रूपान्तरणमे लऽ जायके काज उएह केलखिन कि बाबूराम। बाबूराम जनयुद्ध कालमे हुनकासँ बहुत बेसी प्रभावित नहि रहै, तहियो नहि, तहियो नहि। आब ई अलग चीज छै, पार्टीके लीडरशिप रहै तऽ हुनकर विद्वतासँ प्रभावित भेनाइ, तऽ अखनो हुनकर विद्वतासँ प्रभावित ओ अलग चीज भऽ गेलै कि। लेकिन क्रांतिकारी प्रतिबद्धताके हिसाबसँ हमरा लेल 2 गोटे प्रभावित कयने छै, एकटा प्रचंड कि एकटा मोहन वैद्य किरण। दूटा प्रचंडके संगठनात्मक क्षमता, कन्विंसिंग क्षमता, विश्लेषणके, राजनीतिक विश्लेषणके क्षमता, फौजी संयोजनके क्षमता, ई क्षमता सब बहुत रहेगी। मोहन वैद्य किरणके दार्शनिक राजनीतिक बुझाइ जे ओ भऽ गेलै कि, कारण मूल आधार जनयुद्धके मूल दार्शनिक धारा पीठिका तैयार करय काज तऽ मोहन वैद्य किरणे केलखिन। 2042 सालमे जखन होइत रहै तऽ उएह कहलखिन जे जाबे तक नेपालमे एकटा दीर्घकालीन मने योजनाबद्ध दीर्घकालीन शस्त्र जनयुद्ध नहि हेतै ताबे तक नेपाली समाजके रूपान्तरण नहि भऽ सकै छै। ओ 42 सालसँ चलि रहल, आ तहिया जहिया जनयुद्ध शुरू नहि भेल रहै तहियो हुनका बन्दूकके कहनि कि हुनका कहिके। तऽ हमरा लेल 2 गोटे बेसी प्रभावित इएह कारण है कि जखन पार्टी फुटबो केलै तऽ हम वैद्य सङ्गे गेल रही, से स्थिति रहै। लेकिन हमरा याद अइ जे ओहि समयमे अपने कहने रही जे बाबूराम कएटा बाबूराम बराबरके प्रचंड हेतै, जे मने तहिया अपने हुनका विश्लेषण केने रही। चूँकि अब हम तहिया एकटा नेताजीके पत्रकारके रूपमे इंटरव्यू केने रही तऽ अपनेके ओ रहै नहि होइत रहै छै जे आब तऽ एना भऽ गेलै जे फेरसँ पुरनका शक्ति सब जतेक जे छिटल फुटल छै सब एकटा जमा होइ, कारण एखनके जे स्थिति छै प्रचण्डके पारिवारिक रूपसँ सेहो असगर भऽ गेल छथि, कनिया नहि छनि, बेटा नहि छनि, तहन तऽ स्वाभाविक छै जे सबसँ बड़का तऽ कनिया नहि भेलाके बाद असगर भऽ गेल छथिन राजनी अथियोमे, इम्हर राजनीतियोमे जे ततेक टूट फूट भेलै तऽ पुरानसँ फेरसँ शक्ति सब जोड़ल जाय से नहि भऽ सकै छै। नीक होइतै, सब गोटे जँ एक भऽ सकै तऽ नीक होइतै, लेकिन जरूरत छै कि योग एक हो किया, एक हो इहे सत्ता भोगऽके लेल कि एहि सत्ताके आओर उन्नत की कहै छै कि जनतांत्रिकीकरण करऽके लेल, समाजवादकरण कऽ देबऽके लेल। ई स्थिति छै अखनके राजनीतिके समस्या। अहाँ की कहबै कि कंट्रोवर्सल भऽ गेल छै कि एक अन्तर्विरोधी की भऽ गेल छै कि एक दिस वर्तमान राज्य ओकर संविधान कहै छै समाजवाद उन्मुख देश चाही, समाजवाद चाहिए देशके। समाजवादके अर्थ की भऽ गेल छै? सब माने सामूहिकीकरण, सर्वहारा वर्ग जे सबसँ नीचा छै ओकरा सबसँ ओकरा राजनीतिमे लाबऽके प्रयत्न केनाइ, निजी पूँजीके धीरे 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 कम करैत चलि जेनाइ। लेकिन अहाँ अन्तर्विरोधी स्थिति जँ अहाँ देखबै तऽ अहाँ देखबै जे एक दिस कहै छै समाजवाद आ दोसर दिस स्थिति ई छै जे माने की कहै छै समाजमे सब चीज निजीकरण भेल चलि जा रहल छै। आ ई सिर्फ की कहै छै जे अखन कांग्रेस आ एमाले मात्र नहि कऽ रहल छै कि ओहि निर्णयमे माओवादी केन्द्र सेहो शामिल भए छै। तऽ माने माओवादी सबके लेल चुनौती तऽ ई छै कि निश्चित रूपसँ माओवादी केन्द्रके भीतरमे बहुत रास एहन ईमानदार लोक सब पड़ल छै कि ओकर जीवन शैलीमे जाहि तरहसँ 10 सालके जनयुद्ध ओकर जीवन शैलीके बदललकै, ओकर सोचके बदललकै, से सब छै। लेकिन लीडरशिपमे एक तरहसँ एकटा निरीहपन जनमि रहल छै कि खुलि कऽ बाजऽ नहि पाबि रहल छै कि स्थिति छै कि ओ भले ही बाहरसँ ओ आओर सब आलोचना करैत होइ, नीतिगत आलोचनामे कमजोर पड़ि रहल छै कि। तऽ जरूरत ई छै जे एहि तरहसँ एकता तऽ होइते छै। बहुत रास अहाँ देखबै कि एकताके बात कऽ रहल छै, एकता होइतै तऽ नीके होइतै, सब एकठाम भऽ जेतै नीके होइतै। अच्छा, आब जखन सक्रिय राजनीतिमे नहि छी तखन अपनेके एक्टिविटीज या गतिविधि की सब चलै छै? अब देखियौ, हम तऽ छी विचारधारात्मक रूपसँ अखनो माओवादीके पक्षधर छी जी। एहिमे हमर लेखनसँ सेहो देखैत हेबै। तऽ हम बुझै छी कि हमर ओ कहै छै चोर चोरीसँ जाय, हेरा फेरीसँ नहि जाय कहै छै। तऽ माओवादी भऽ गेलाके बादमे यदि वास्तव विचारके अथी कऽ लेने छै तऽ निष्क्रिय नहि रहि सकै छै, भले ओकर मोर्चा कहाँ छै से बात छै कि एखन तऽ कोनो समयमे एकटा माने अनुशासित संगठित एकटा पार्टीके सदस्यके रूपमे काज सब हम करै छलहुँ हेँ। आब अखन पार्टीमे जखन नहि छी तऽ बाहर छी, लेकिन हमर मोर्चा बदलि गेलै, हम काज तऽ उएह कऽ रहल छी। तऽ गतिविधि छै, अखनो हम जनताके बीचमे जाइ छी, अखनो हमर ई इच्छा यऽ जे अहाँ जेना अहाँ कहलियै जे क्रान्तिकारी शक्ति सब ध्रुवीकृत होइ, एकठाम भऽ जाइ, एकठाम एकर प्रयत्न सब करैत रहै छी। विभिन्न ठाम दूर दूर भागि रहल छै। एखन राजनीतिमे देखबै कि नेगेटिवनेस बेसी भऽ गेल छै, नकारात्मकता बढ़ि गेल छै। जरूरत छै एकरा राजनीतिक रूपसँ पॉजिटिव बनेनाइ जरूरी छै कि। आ ई नेगेटिव माने गणतन्त्रमे लागल राजनीतिक शक्तिएके नकारात्मकताके कारण जे छै से गणतन्त्रके सेहो नकारात्मक व्याख्या भेनाइ शुरू भऽ गेल छै। तऽ हम ओकरा कहै छी कि सब गोटे पॉजिटिव सोचू। तहिना माओवादी जे धारा सब छै ओहि धारा सब कहै छी अहाँ सबके समानता की कि ई समानता खोजू एक दिस, दोसर दिस छै कि जनताके बीचमे जनताके संघर्ष हरा गेल छै कि अखन की भऽ छै साराके सारा संसदीय धारा भऽ गेल छै कि उम्हरे उम्हरे जनताके अहाँ देखबै एहिठाम संघर्षोमे देखबै कथी कि राजनीतिक संघर्ष बेसी भऽ गेल छै। जेना अहाँ देखियौ एहिठमन कि मधेसियाके संघर्ष भेटत, अहाँके महिलाके संघर्ष भेटत, दलितके संघर्ष भेटत, पूर्वेली संघर्ष भेटत, पश्चिमेली संघर्ष भेटत, पहाड़िया संघर्ष भेटत, ई माने ई बाभनके संघर्ष भेटत, डोमके संघर्ष भेटत, माने विभिन्न संघर्ष तऽ भेटत, लेकिन खाली दूटा संघर्ष अहाँके नहि भेटत। ओ से एकटा की तऽ मजदूरके संघर्ष नहि भेटत आ दोसर किसानके संघर्ष नहि भेटत की। आ मूल वर्ग तऽ चाहे ओ मधेसिया होइ, पहाड़िया होइ, चाहे पूर्वेली होइ, पश्चिमेली होइ, पुरुष होइ, महिला सबमे सामंत छै आ सबमे आ सबमे ओ छै। तऽ घुमा फिरा के की भऽ गेल छै कि जरूरत अखन छलै कि खास कऽ कम्युनिस्ट पार्टी सब छै एहिठाम सत्तामे छै तऽ एहिठमन एहिठमन तऽ आओर मजदूरके संघर्ष आओर तीव्र भऽ जायके चाहै छलै कि एहिठाम कि किसानके संघर्ष तीव्र भऽ जायके चाहै छलै कि। तऽ हम चाहै छी कि दूटा कमसँ कम होइ जे एक दिस अहाँ राजनीतिक रूपसँ अहाँके समान किए ओकरा खोजू आ ओहि आधार पर अपन राजनीतिक एकता सब बनाउ, एक दिस जुटल जाउ जे धीरे धीरे अहाँ सबके बीचके नकारात्मक समाप्त कऽ दे, सकारात्मकता सब बढ़ि जाय, अहाँ एक भऽ सकी, माने क्रांतिकारी आंदोलन एक भऽ सकी एकटा एक दिस से। आ दोसर दिस क्रांतिकारी संघर्ष जनताके बीचमे केना जन्मे कि ओकरा केना अहाँ प्रोत्साहित करियौ जी। ओ इएह छै। आ इएह नहि भेलाके कारण छै कि जनता एक दिस भऽ गेल छै आ बाँकी राजनीति एक दिस भऽ गेल छै। जी, एखन जे किछु वर्षसँ देखल गेल छै 10टा नेता छै, 10टा नहि 5-6टा नेता छै, उहे कहियो ओ रहै छै मने अथी करैत रहै छै, मने कहियो ओ ओहिपर बैसल, फेर कहियो ओ उतरल, फेर ओ बैसल ओ उतरल, एना चलि रहल छै। ई ओकरा सबके चमत्कारी नेतृत्वके कारण छै कि की छै जे उएह सब 4-5 आदमी अहाँके बाँटि चुटि कऽ खा रहल छै? ई देखियौ, ई खाली ई सवाल कनि अहाँ नेपालमे देखै छियै, दुनिया भरिमे इएह भऽ रहल छै कि। अच्छा। दुनिया भरिमे इएह भऽ रहल छै कि। मने 15 वर्ष जे अमेरिका के राष्ट्रपति जकरा अहाँके एक प्रकारसँ पूरा नकारि देने रहै तकरा फेर बजा कऽ अहाँ देखियौ, उएह देखियौ, उएह होइ छै कि उएह उएह 10 गोटे अमेरिकोमे छै जे सत्ता बदलैत छै, A B C D के माने म्यूजिकल कुर्सी पर ओ चेंज होइत रहै छै। भारतोमे अहाँ देख लियौ, उएह स्थिति छै, उएह छै। मने दुनिया भरिमे, पाकिस्तानमे देख लियौ, बांग्लादेशमे देख लियौ कि की बेगम खालिदा जिया छै कि शेख हसीना बाजै छै। ई होटल तऽ ओ चढ़ि जाइ छै, ओ होटल तऽ ओ चढ़ि जाइ छै। तऽ ई ई नेपालेके लेल नहि छै। हँ, नेपालमे हम अहाँ छी तऽ हमरा अहाँके लगिए जे बदलाव भेनाइ जरूरी। बदलाव तऽ भेनाइ जरूरी, व्यक्ति बदललासँ अर्थ नहि रखै छै कि व्यक्ति बदलि गेलै के पी ओलीके जगहपर मने दोसर कथी अहाँ कहै छियै, मने कांग्रेसके भीतर प्रदीपो गिरीके जाके आब ओ नहि छथि, हुनको जाके देउबाके जगहपर पैसा अयतै, ओहो हुनका ओहिना चलाबऽ पड़तनि कि नेटवर्क मने मने स्ट्रक्चरे ओहने छै। बुझलियै कि प्रचंडे जगह पर जाके अही अही में जाके मोहन वैद्यो के जाके कुर्सी पर बैसाई तथिन तो हो वही करतथिन। मने जानकी मंदिर जनकपुर में था, जानकी मंदिर नहीं जेता, पशुपतिनाथ नहीं जेता, लेकिन मध्य प्रदेश में जाके एते बड़का रुद्राक्ष पहिर के देखावा के छै। मने राजनीतिक ओ जरूरी छै, मने जाबे तक अहाँ जोखिम मोलक लेल तऽ ताहि दुआरे जरूरी छै कि राजनीतिक चरित्र बदलनाइ जरूरी छै। पार्टी सबके चरित्र बदल जाइ तऽ कोनो व्यक्ति ओहिठाम जाइ तऽ काज करतै। ई एहिठाम की भऽ गेल छै कि सब उएह धन्धा करै छै, ताहि दुआरे ओ राजनीतिके चरित्र बदलऽसँ बेसी व्यक्तिपर हमला करै छै। कि प्रचण्डपर हमला करऽके अर्थ नहि छै कि ओलीपर हमला, व्यक्तिगत ओलीपर हमला करऽके अर्थ नहि छै कि तऽ ओ ओ सनकै छै, सनकै छै ओ छै कि। लेकिन के पी ओलीके जगहपर एमालेके भीतरके दोसरोके बैसा देबै तऽ ओहो के पी ओली भऽ जेतै कि। तऽ जरूरत छै कि स्ट्रक्चर बदलनाइ एखनके जरूरी छै। गणतंत्रके गणतंत्र शुरुआत केलकै, चलू एकटासँ कनिकाल मानि लिअ शान्ति प्रक्रिया अयलाके बाद एकटा गणतंत्रमे हम आयलहुँ, एकटा मने राजाके अथीसँ मने की कहै छै रैती होबऽ सब एकटा स्वतंत्र नागरिक हम अहाँ कहा सकै छी, ई भऽ गेल बातके खुला ढङ्गसँ राखि सकै छी। लेकिन आब गपसँ नहि हेतै कि आब तऽ एकरा जनताके जे अहाँ कहै छलियै जे हम मजदूर वर्गके राजनीति करै छी, मने सत्तामे मजदूरोके हम प्रतिनिधित्व कराबऽ चाहै छी, तऽ ई राजनीति शुरू तब ने बुझै जनता। ई गणतंत्रके जनगणतंत्र बनाबऽके लेल आब जो संघर्ष होइ छै, आब जे ओकर माने प्रयत्न सब होइ छै से जरूरी छै। जँ ई राजनीतिक दल सब नहि करै छै तऽ फेर जनता तऽ हम तऽ हमरा कहै छै अनन्त गर्भ, फेर अपना गर्भसँ जन्म अबै छै, फेर एकटा नया प्रतिनिधि पुरानके धकेल दै छै, नयाके बैसा दै छै। आब अन्त अन्तमे एकरा समेटक हिसाब 6 दश जीवनके 6 दशक पार 7म दशकके नजदीक नजदीक अपने पहुँच गेल छियै। एहन समयमे लेखन काज तऽ जनम भाइजी एकदम तीव्र गतिमे चलि रहल छै, साहित्य तहिना लिख रहल छियै, विभिन्न मीडिया सबमे लेख वगैरह सेहो लिख रहल छियै। एखन बेसी फुरा रहल अइ कि की छै अवस्था, की एहि अवस्थामे भऽ जाइ छै ने? नहि, ई तऽ सचेतता जकाँ होइ छै एकटा। आब जेना मानि लिअ हम राजनीतिक रूपसँ बेसी गतिविधि लेखन कम रहै, आब राजनीतिक सक्रियता माने ओ कहू ने सांगठनिक सक्रियता घटि गेलै, फुर्सत बेसी बेसी लिख रहल छी, एकटा सेहो छै। दोसर चीज ई छै कि हम राजनीतिमे लागि तऽ कमेलियै तऽ नहि जी, तऽ जीवके लेल सेहो चाही। तैयो यद्यपि हम जनयुद्धो कालमे लिखैत रही कि जेना कहलहुँ जे पत्रिकाके ओकर जे क्रांतिकारी पत्रकार संघ रहै ओकर हम संस्थापक सदस्यमे एकटा हमहूँ छी कि एकटा के माओवादीके क्रांतिकारी अखन जकरा जे अखन डेवलप कऽ प्रेस सेंटर कहै छै अखन की, तऽ ओकर एकटा संस्थापकमे तऽ ओहू सबमे लिखैत रहै, लेकिन ओ एकटा अलग रहै कि अखनके स्थितिमे जीभूके लेल लिख रहल छी आओर किछु तऽ कऽ नहि रहल छी, तऽ जीवऽके लेल सेहो लिख रहल छी, राजनीतिक सचेतताके लेल सेहो लिख रहल छी, वैचारिक दायित्व तकरो लिख रहल छी। हँ, तहन सहजता तऽ ओहिना छै, माने साहित्य तऽ अहाँके भीतरके संवेदना छै कि अहाँके समग्र चिन्तनके अभिव्यक्त करै छै, एकटा भावनात्मक रूपसँ अभिव्यक्त करै छै, तऽ लिख रहल छी। लेखकके लेल जे छै से कतेक किताब पढ़बाक चाही, अध्ययन कतेक जरूरी छै? चूँकि ई अपनेके अन्तर्वार्ता ई नया पीढ़ीके लोकसभ सेहो सुनथिन, हुनका लेल की अथी दऽ सकै छी अपने टिप्स? एकटा लेखकके लेल से किताब तऽ पढ़ू, किताब पढ़लासँ ज्ञान नहि होइ छै, किताब पढ़लासँ ज्ञान केना प्राप्त होइ छै से बुझाइ छै, नहि छै कि कारण ज्ञान तऽ वर्तमानके चीज छै कि लोकके बहुत होइ छै अतीतमुखी बेसी होइ छथि, तऽ किताबमे से जे लोक भोगि चुकल छै से भेलै अनुभव सब अब शेयर केलक, ओकरा अनुभव हमरा ओकरा शेयर कऽ सकै छी। ज्ञान तऽ अहाँके वर्तमानेके जखन हम मथै छियै ओहिमे से जे प्राप्त होइ छै जीवनके लेल, हमसब जे युगमे जीव रहल छी अखनके ज्ञान ओहि युगमे छै कि, तऽ दूटा चीज किताब सेहो पढ़ल जाय, ओ अहाँके सीखयके तरीका बता देत, अहाँसँ बीतल पुस्ता केना ज्ञान प्राप्त केलकै से बुझा देत, आ की ज्ञान प्राप्त केलकै से बुझा देत। पढ़ऽके तऽ अहाँके वर्तमानके चाही, अहाँके चारू कातके परिवेशके पढ़ऽके चाही, दुनिआँके पढ़ऽके चाही, की सब भऽ रहल छै, ई भऽ रहल छै, ठीक की छै, बेठीक की छै। कि अखनके समस्या लोकके की भऽ गेल छै कि ओकर बेसीतर ज्ञान अतीत मुक्ति भऽ गेल छै, कि ओकरा बुझाइ छै कि हम ओकरासँ पहिलुका पुस्ता बेसी ज्ञानी रहै, ओकरासँ पुरनका पुस्ताके ज्ञान सर्वोत्तम ज्ञान सब रहै कि। लेकिन यथार्थ तऽ से नहि छै कि चाहे ओ इतिहासके धारा जेना जेना आगू बढ़ै छै कि तेना तेना विकसित होइत जाइ छै। जीरोसँ जखन अहाँ जीरो रहै छी, एक पर रहै छी, एके पर रहै छी, लेकिन सीढ़ी चढ़ैत चढ़ैत जखन 100 पर पहुँच तऽ 100 तक पहुँच जाइ छै कि। समय अहिना बढ़ै छै। तऽ अखनके समयके एकरा कहै छी एकटा अतीतमुखी या एकटा पश्चगामी चिन्तन कहै छी कि जे अहाँके हमेशा वर्तमानके कमतर आँकत आ अतीतके बेसी आँकत। तऽ ई जे छै से एकरा उनटेनाइ जरूरी। सत्य ई छै कि अहाँ कने काल अनुभव कऽ लिअ जे एखन तऽ एहिसँ पहिने किछु किछु वर्ष पहिने तक हमसभ, किछु दशक पहिने तक हमसभ राजतन्त्रेमे छलहुँ हँ, एकटा राजाके दास छलहुँ हँ, एकटा राजाके रैती छलहुँ हँ, प्रजा छलहुँ हँ। आइ जखन गणतन्त्रमे एलहुँ तऽ आइ हम स्वतन्त्र सार्वभौम जनता भऽ गेल छी। हमर समस्या बहुत अइ, चुनौती बहुत अइ। तऽ हमरा ज्ञान यऽ कि ई चुनौती की अइ, कि एहि चुनौतीके बुझनाइ, एहि चुनौतीसँ लड़नाइ, ई जे छै एकरा पढ़नाइ जे छै से अखनके लेखकके लेल विषयके जे कहै छै ने, ओकर विषय कतऽसँ औतै, ई विषय होइ छै कि ई जँ अहाँ नहि पढ़ सकबै तऽ पुराने विषयके अहाँ बेर बेर रिपीट करैत रहबै कि ई छै। जँ हमरा लेखकके ई अइ कि अपना चारू कातके परिवेशके पढ़ियौ, ठीक की छै, बेठीक की छै, कि आइके समय कोनो देवताके समय नहि छै, आदमीके समय छै कि मनुक्खके समय छै कि। आ अहाँके कवितामे मनुक्ख नहि अइ तऽ ओकर कोनो अर्थ नहि छै कि फूल सुन्दर छै एहि दुआरे कि मनुक्ख होइ छै तैँ सुन्दर छै कि ओकरा कहि दै छै मनुक्ख होइ छै तैँ सुन्दर छै कि ओ कहै छै कि तऽ नहि तऽ जङ्गलमे मोर नाचा किछु नहि देखा कहै छै कि। तऽ ताहि हिसाबसँ लेखकके लेल ई छै कि अपना समयके पढ़ै, अपनाके मूल्याङ्कन करै, आ जतेक ओ पढ़तै ओतेक ओकरा विषय भेटतै, ओतेक ओ लिख सकै छै। हँ, रोशन जनकपुरी जी, अपने मॉडल खबरके लेल, जीवन चर्चाके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद हमरा ई अवसर देलहुँ ताहिके लेल। जीवनमुखी होइ ततबे। ई छलथि हे रोशन जनकपुरी जी, जे रोशन जनकपुरी जीके हमसब खास कऽ माओवादी जनयुद्ध कालक अनुभव सब सेहो अपने सब सङ्गे शेयर केलहुँ आ हुनका हुनकर अनुभव सब केहन रहल ओहि क्रममे से अपनेके बहुत इंट्रेस्टिंग लागल हैत। आ एहि सङ्गे सङ्गे आओर छोट छोट बात सब सेहो हुनका सङ्ग केलहुँ। तऽ पुनः हुनका धन्यवाद सङ्ग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।